आधुनिक मैथिलीक साहित्यमे श्री अमरनाथ एकटा सार्थक कथाकार छथि। हिनकर सब कथा जे छै से सुनऽवला रहै छनि। कएक गोट हिनकर कथा संग्रह सब निकलल अछि। तऽ आजुक जे ई कथा यात्रा छै, ई कथा यात्राके सूत्रधार श्री अमरनाथ जी छथि। श्री अमरनाथ जीके एकटा कथा राखि रहल छी। कथाके शीर्षक छै गिद्ध। बाढ़िक विभीषिका पर आधारित ई कथा छै। बाढ़ि अयलाके पश्चात मिथिलाञ्चलके की हालत होइ छै, ओहिपर ओहिके इर्द गिर्द ई कथा बुनल गेल छै। तऽ अपन प्रतिक्रियासँ अवगत करायब आ अपना मित्र मण्डलीमे एकरा सबके शेयर सेहो करब। तऽ बेस, लेल जाउ आजुक ई कथा। कथाके शीर्षक छियै गिद्ध। आब नहि चलल होयत, आँखि चोन्हरा चोन्हराइए, रोड़ा गड़ैए, बेहोश बेहोश ने भऽ जाय। रे मन, सङ्ग दे, चलऽ पड़तै। कोना चलबै? करककरा महादेव महादेव, दुनू कान मुनि लै छथि। खूब भर प्रायः ठनका खसलैक, फेर चढ़ै छथि, चलै छथि, जेना लगैत छनि जे केओ ठेलने जा रहल छनि। अरे बाप रे बाप, आब की करब? ई पुलिया कोना पार करब? ई उफनैत बाढ़ि, पटरीपरसँ पएर फिसलि गेल तऽ ओ लुद दऽ पटरीपर बैसि रहै छथि। काल्हि लहेरियासराय अस्पतालमे भर्ती भेल रहथि। कहने रहनि पेटक ऑपरेशन करब, से आइ 10 बजे सोझे अस्पतालसँ पड़ेला। संगमे गामक 2 गोटे रहथिन, से भोरे अन्हरोखे बाढ़िक नाम सुनि कऽ गाम दिस विदा भऽ गेलथिन। 10 बजैत बजैत हिनका हिनकर मोन औनाए लगलनि आ इहो विदा भऽ गेल रहथि। हिनकर तऽ करेज धक धक करऽ लगलनि। हमर गाममे बाढ़ि? अरे, कोन गाममे बाढ़ि नहि छै? आन बेर बाढ़िमे लोक डूबै छलै, गाँव गाय महीँस डूबै छलै, मुदा एहिबेर सौँसे गाम डूबलैक अछि। प्रलय प्रचण्ड, हँ, महाप्रचण्ड। बौकू मिसर 10 टके लीटर लैम्फक तेल कीनैत रहथिन, कहलथिन जे अहाँके गाममे के तऽ आर विनाश लीला छै यौ। हमरा गाममे तऽ बान्ह छलै यौ। तखन तखन की? पुछियौ सरकारसँ। सरकार? सरकार मने की? बुद्धि सोझराबैत जाइत, फेर ओझरा लागनि। लहेरियासराय स्टेशन पहुँचला, गाड़ी बन्द। निर्मलीवाली गाड़ी बन्द, जयनगरवाली, सीतामढ़ीवाली, एतेक रास। ई किएक पूछि रहल छथिन? हिनका तऽ लोहना रोड जयबाक छनि, तऽ निर्मली बन्द किएक? किया बन्द छै? सौँसे जलमग्न। पटरीके धोइ पोछि कऽ साफ कऽ देलकै, चलतै कोना ट्रेन आ बस? जेना एकाएक मोन पड़लनि। कातमे ठाढ़ एक गोटेकेँ पुछलथिन जे बिदेश्वर स्थान दिस बस जाइ छै यौ? ओ डेग झटकारैत कहलथिन, सब बन्द छै, चलबाक हो तऽ पटरी पकड़ि कऽ सीधे चलू, पैदल। आ से 30-40 किलोमीटर देह सिहरि उठलनि। जेना लगलनि जे पेटमे दर्द भऽ रहल छनि। सहटि कऽ चापाकल लग अयलाह। एक हाथे कल चलबऽ लगलाह आ दोसर हाथे चुरुकमे जल लऽ कऽ पीबऽ लगलाह। मोन कने स्थिर भेलनि तऽ देखलनि जे लोकसभ टोली बना बना कऽ पटरी पकड़ने जा रहल अछि। टीशनक एकटा बेंचपर बैसि रहलाह। बैसल बैसल मोन पाड़लथिन जे माय पक्षाघातसँ पीड़ित छनि। चौकीपर मोटरी जकाँ पड़ल चुल्हि फूकैत पत्नी, हाथमे सिलेट नेने ननकिरबा आ ठेहुन लटकेने अङ्गाके मोड़िकऽ चूड़ा रखने आ कखनो कखनो तकरा फँकैत ननकिरबी, ई चित्र कएक बेर चमकलनि हिनका आँखिक सामने। तऽ की ई चित्र डूबि गेल हेतै? विलीन भऽ गेल हेतै? माय, पत्नी, ननकिरबा, ननकिरबी। हृदय हाहाकार कऽ उठलनि। आँखिक कोर गील भऽ गेलनि। ओ सोचलनि जे सोचब छोड़ि दी, मुदा की छोड़ल भेलनि? अन्तहीन जेना दिमाग, दिमाग नहि, सोचबाक मशीन हुअए। माथा किछु गरम होइत बुझना गेलनि। सोचलनि जे चलबे टा समाधान छी। चलू, चलू, चरैवेति चरैवेति। आ ई पटरी पकड़ि कऽ चलऽ लागल रहथि, से मणिगाछीसँ आगाँ बढ़ला कि पुलिया डबोडब पानि, पानिमे तरङ्ग, दूर दूर धरि पानि, सब डूबल। ई पुलिया कोना पार करब? जँ पएर फिसलि गेल तऽ? हठात बसबिट्टी दिस ध्यान गेलनि। दिमाग घूमऽ लगलनि। आँखि बन्द कऽ लेलनि। तथापि देखा पड़नि स्पष्ट चित्र, दुनू बाँहिसँ गसिया कऽ बच्चाके करेजामे सटौने एकटा मौगी दहाइत दहाइत कहाँ छै? बसबिट्टीमे अड़कल निष्प्राण। आँखि खोलि लै छथि, फेर बन्द कऽ लै छथि। आब देखा पड़ैत छनि पत्नी आ ननकिरबी निष्प्राण। नहि, नहि, नहि। हड़बड़ा कऽ पानिक छींटा आँखि पर मारऽ लगैत छथि। फेर डराइत डराइत देखैत छथि, नहि नहि, ई आर केओ छैक। मुदा सोचैत छथि जेना अपने केओ अछि, पड़ल निष्प्राण माय आ बच्चा। हृदय जेना हाहाकार कऽ उठलनि। के आबि कऽ लऽ गेल हेतै मायके भीतक घर? जखन सौँसे गाम डूबल छै तऽ कोन ठेकान? ओसभ एहिसभ विषयपरमे किछु सोचऽ नहि चाहै छथि। ओ आब एहिसभ विषयपरमे किछु सोचऽ नहि चाहै छथि। 2-4 गोटे पुलिया लगमे ठाढ़ भऽ कऽ गेल रहनि। जोश दैत कहलकनि जे चलू ने, रुकल किए छी, चलू। कछ जकाँ पटरीके पकड़ने धीरे धीरे चलू। बाप रे, ओ सिहरि उठला। आ करेन्ट जे छै, पटरीक कातमे बड़ी कालसँ एकटा अधवयसू बेसुध भेल पड़ल रहथि, से हठात छाती पीटि-पीटि कऽ गेना पसारऽ लगलाह। सभ कियो मिलि कऽ अहाँ सभ एहि बाढ़िमे गोति-गोति कऽ हमरा मारि दिअ। एक गोटे ढाढ़स बन्हबैत पुछलथिन जे आखिर भेल की? एहिठाम सभ तऽ विपैतिएके मारल छी। एहि बातपर ओ हिचुकि-हिचुकि कऽ कानऽ लगलाह। कनबाक वेग थमलनि तखन बजलाह, सर्वनाश! बिलटि गेलहुँ। छहरि टुटलै तऽ हड़बड़ेलहुँ। वस्तुजात मचानपर राखऽ लगलियै, मुदा एतबेमे पानि कच्छा छोप। सोचलहुँ जे पड़ाय। अपने स्त्री बेटी सभ पड़ाय चाहलहुँ, मुदा पानिक वेग ठेलने जाय। चारू गोटे एक दोसराकेँ घसिया कऽ पकड़ने विदा भेलहुँ। पानि छाती तक हेलऽ लगलहुँ, मुदा पानिमे ततेक करेन्ट रहैक जे पता नहि ओ सब कतऽ छूटल। ई कहैत-कहैत रेलक पटरीक कातमे बेसुध भऽ कऽ पड़ि रहलाह। हिनका फेर देखा पड़ैत छनि पुलिया, रेलक पटरी, पटरीक ऊपर दऽ चलैत पानिक करेन्ट। आँखि बन्द कऽ लैत छथि, मुदा फेर देखा पड़ैत छनि स्पष्ट एकटा चित्र, माय पक्षाघातसँ पीड़ित, चौकीपर मोटरी जकाँ पड़ल, चूल्हि फुकैत पत्नी, हाथमे सिलेट नेने ननकिरबा आ ठेहुन समेटने अंगामे मोड़िकऽ चूड़ा रखने आ कखनो-कखनो तकरा पकैत ननकिरबी। हड़बड़ाकऽ आँखि खोलैत छथि, सोचैत छथि जे आब ई फेर कखनो आँखि नहि मुनताह। एम्हर-ओम्हर नजरि दौड़ाबैत छथि, पानिए-पानि, कतहु-कतहु गाछ उगल, गाछपरमे ध्यान जाइत छनि। लगैत छनि जेना ई भुखले छथि। लगैत की छनि, छथिए भूखल, प्यासो लागल छनि, बेसी प्यास प्यासे लागल छनि। एक गोटेके कहै छथिन जे पानि पीबै लए कतहु भेटतै, प्यासे मरल जा रहल छी। ओ कहलनि जे प्यासे तऽ हमरो प्यास तऽ हमरो लागल यऽ, मुदा ई बाढ़िक पानि कोना पियल जायत यौ। एक गोटे हिनका दुनू दुनू गोटेके गप सुनैत रहथिन। युक्ति फुरबैत कहलथिन जे सुनै छियै जे कने दूरपर उँचका टीला छै, से उगल छै, ओतऽ बहुत गोटे जुटल छै, कल सेहो छलैक, आब ओ डूबल छै कि उगल छै से नहि कहब। एक गोटे कने कातमे तमाकू चुनबैत बैसल रहथि, बजलाह जे हम ओतहिसँ आबि रहल छी, पानि तानि छै, मुदा थाहि थाहि कऽ जाय पड़त। कने पिछड़लहुँ कि चुभ दऽ लग्गा लऽ लिअ तखन जाइ जाउ ओतऽ। ई तीनू गोटे ओम्हरे विदा भेलाह। पानि बरिसब थमल छलै, मुदा फेर पूबसँ आकाशके देखलथिन जे कारी कारी मेघ, घनघोर घटा। ई सोचलनि जे ई फेर आफत आयत। फेर सोचैत सोचैत सोचै छै जे मुर्दापर जेहने 10 मोन तेहने 20 मोन, तऽ की ई पूरा इलाका मुर्दा बनि गेल अछि? किछु भसिया कऽ, किछु डूबि कऽ, किछु औना कऽ, केओ केओ घुटि घुटि कऽ मरल हेतै आ जे जे जीबै छै से भूख आ प्याससँ मरतै। खण्ड प्रलय, जलमग्न डोबोडोब। ई स्थिति मिथिलाञ्चलके छलै। एहिना हमरा याद अबैए, एहि तरहके एकटा कहानी कथा लिखने छथिन श्री राजकमल, अपराजिता। ओहो कथामे अहिना ओ वर्णन केने छथिन बाढ़िके। टीलापर पहुँचला, जेना हिनका लगलनि जे ई अजगैबीनाथके मन्दिरपर होइत अजगैबीनाथ मोन पड़लथिन। सोझे ठाढ़ भऽ गेला आ तखन ध्यानस्थ भऽ कऽ कर जोड़ि कऽ प्रणाम केलथिन, हे बाबा, आब तोरेपर भरोस, कहुना परिवार सबके लोक सबसँ जीबैत भेटए। गोहारि करैत करैत आँखिक कोर गील भऽ गेलनि। केओ देखए नहि तेँ हड़बड़ाके आँखि पोछलनि। एहि टीलापर अद्भुत दृश्य। एक कातमे बोराके सबटा बनाके बोराके सब सिरकी जकाँ बनाकऽ टङ्गने अछि। हँ, सबटा एकटा परिवार अथवा भऽ सकै छै जे 2टा परिवार, 4टा या 4टा जनाना छै, 2टा वृद्ध, हँ, 2सँ 10 वर्षक 8-10टा बच्चा। कातमे देखलथिन जे एकटा जनाना चाउर फुलौने छै आ तकरे लप लप कऽ सब फकने जा रहल छै। एहन एहन घरक एहन एहन घरक जेना क्यारी लागल हो ओहिठमा। जकरा सेहो नहि छै से फर्दमे बोरा अथवा फाटल चिटल केथरी बिछौने पड़ल अछि। मोन पड़लनि जे हिनका प्यास लागल छलनि। चापाकल तऽ उगल छै, मुदा ठेहुन भरि पानिमे चलऽ पड़त। ओ इहो जेता जेना हिनका लगलनि जे एखन चाहबो करता तऽ भूख प्याससँ बाजल नहि हेतनि। ई धड़फड़ाके विदा भेला। भेलनि जे खसलहुँ चिकनी माटि। कने थमला, कहुना संतुलन बनाकऽ धराम 2-4 गोटे दौड़ल आ हिनका डेन पकड़िकऽ उठेलकनि। हिनका जेना लगलनि जे आँखि चोन्हराए लागल अछि। एक गोटे खोलीमे दौड़ल आ एक लोटा पानि लऽ कऽ हिनका आँखिपर छिट्टा देबऽ लगलनि। ई कुढ़ैत कुढ़ैत बजला, प्यास प्यास। एक गिलास पानि हिनका एक गोटे आनिकऽ देलकनि, दोसर गिलास पानि दऽ देलकनि। ई पीलनि, बजला आरो। तेसर गिलास पानि पीलनि तखन भेलनि जे आब शरीरमे दम आयल अछि। दम आयल अछि कि नहि से जँचैके लेल बजला, कहर कऽ देलक ई 87के बाढ़ि। 87 ईस्वीमे श्रोतागण बहुत भयङ्कर बाढ़ि आयल छलै। हमसब ओहि टाइममे इण्टरमे पढ़ै छलहुँ। साँझ भेल जा रहल छै, हठात आकाश दिस नजरि चल जाइ छनि। कारी कारी मेघ स्याह कहर भऽ जेतै। आब जँ बरसतै ई मेघ। चारू कात नजरि दौड़बैत छथि। पानिए पानि, उमड़ल पानि। हिनका लगै छनि जेना पानि बढ़िए रहल छै। बढ़ैत बढ़ैत टीलाके डुबा देतै। पहिने छाबा भरि, ठेहुन भरि, कच्छा छोप, आब ताबत छाती तक, नाको डूबि रहल छनि। आब तऽ हेलऽ पड़तनि आ हेलऽ लगै छथि। कतऽ धरि हेलता? साँस टूटऽ लगै छनि। ई उब डूब कऽ रहल छथि, पानि पीने जा रहल छथि। अथाह जलमे जेना अहुरिया काटि रहल छथि। बेहोश भऽ रहल छथि, चिचिया उठै छथि, हँ बचाउ, बचाउ! किछु गोटे दौड़ै छथिन, पुछै छथिन, की भेल, की भेल? हिनकर भक जेना टूटै छथि, बजै छथि, भेल जे डूबि रहल छी। एक गोटे बुझबै छथिन जे एहि टीलापर कोना डूबब, एतऽ तऽ सब शरण लेने छै। ओ चुप भऽ जाइ छथि। फेर आँखिक आगाँ एकटा चित्र उमड़ै छै। माय पक्षाघातसँ पीड़ित, चौकीपर मोटरी जकाँ पड़ल, चूल्हि फूकैत पत्नी, हाथमे सिलेट नेने ननकिरबा, ठेहुन समेटने, अङ्गामे मोड़िकऽ चूड़ा रखने आ कखनो कखनो फँकैत ननकिरबी। सोचै छै जे ई ईसब तऽ टीलापर नहि छली तखन। तखन बकौर लागऽ लगै छनि। सामने देखै छथिन जे उमड़ल बाढ़ि। मोन पड़ै छथिन अगस्त मुनि। चारू कात नजरि दौड़बै छथि। एहिमे सँ केओ अगस्त मुनि रहितथि, चुरुकमे लऽ कऽ सुरकि सुरकि लितथिन समुद्र जकाँ। लोकसब हँ डपोरपर चढ़ि चढ़िकऽ दूर दूरसँ आबि रहल छै। छप छप छपर छपर रहि रहिकऽ मोनमे गुँजैत छनि। सोचै छथि जे इहो एतहि फर्दमे राति बितेता। एतबेमे सभक नजरि आकाश दिस चल गेलै। टीलापर, टीलाके ऊपरमे एकटा हेलीकॉप्टर मँडराइ छै। लोकसबके भेलै जे खाद्य सामग्री खसेतै। टीला परक लोकसब चिचिया उठल। ऊपर मँडराइत रहलै, मँडराइत रहलै। कोनो चीज किया खसेतै? ओ एक गोटे बजै छै जे ईसब तऽ हवाइ सर्वेक्षण छल, हेलीकॉप्टरमे मुख्यमंत्री बैसल छलाह अथवा कोनो मंत्री जे अथवा कोनो राज्यपाल। ई भोरेसँ भुखले रहथि। हेलीकॉप्टर दिस नजरि दौड़ेलथिन, जेना लगलनि जे ओहि बैसल लोकक चेहरा कने कने देख रहल छथिन। फेर क्रमिक रूपसँ बदलऽ लगलै, जेना लगलनि जे पैघ पैघ पंख फैलेने गिद्ध मँडरा रहल छै। तऽ बेस श्रोतागण, आइ हिनकर ई एकटा रचना, रचना बड़ सुन्दर रचना। अहाँके सबके कोशीमे एहिठमा जे मिथिलाञ्चलमे नदीके जाल छै, सबगोटा जनै छी। परञ्च ई 87 ईस्वीके बाढ़ि तऽ हमरो सबके स्मरण अछि जे लॉजमे रहै छलहुँ आ लॉजमे जे छै से चौकीपर चौकी, चौकीपर चौकी, यानि 3टा चौकीपरमे जे छै से हमसब हँ दऽ कऽ आइन्स्टाइनमे जे छै से हमसब शरण लेने रहौँ। आइन्स्टाइनमे पानि घुसि गेल छलै, आइन्स्टाइन छात्रावासमे। तऽ ओहिठमा जे छै से ओहिओठमा ई स्थिति छलै जे पीबऽके लेल जल जे छै से बहुत दूरसँ हमरा सबके आनऽ पड़ै छलै। गैलनमे हमसब जल आनै छलहुँ कतहुसँ, जतऽ नहि पानि छलै ओहिठमासँ, आ ओकरा जे छै से बचा बचाकऽ हमसब रखै छलहुँ आ चौकिएपर मे हमसब भानस करै छलहुँ। एहन तरहके स्थिति छलै। मेस बन्द छलै तखन ओहिठमा जे छै से ओहि टाइममे गैसके एतेक नहि रहै, तऽ कोयलाके चूल्हा जे छै से हमसब बनेने छलियै आ ओहिपर मे जे छै से हमसब 3 4 गो स्टूडेन्ट रहै छलियै, तऽ 3 4 गो स्टूडेन्ट जे छै से हमसब अपन गुजर बसर केलहुँ। ताहि लए कऽ ई कथा जे छै से बड्ड नीक लागल आ अहाँ सबके केहन लागल ई कथा, अपन प्रतिक्रियासँ अवगत करायब आ जनक नन्दिनी जगदम्बाके कृपा अहाँ सबपर बरसैत रहए, शुभकामनाके सङ्ग। जय मिथिला, जय मैथिली।